ई हॉट आ सेक्सी। देखियौ भाई साहब, कारी फेस पर ई कारी ड्रेस छै आ करिये छौड़ा एकरा से सेट छै। तऽ केहन लगलै बाय भाय कालू जी? शूटिंग तऽ कऽ रहल छियै, तऽ की सबके कऽ रहल छियै सेहो श्रोता सबके बता दियौ। बहुत रंग के भऽ रहल छै, श्रोता लोग देख लेतै कि केहन भऽ रहल छै, हिंदी मैथिली सब छै। आ तऽ मैथिली के बात ई कहि नहि सकै छी भाय, अपन देख लेतै अपने चैनल पर जेतै। तऽ भाय सब, एतऽ शूटिंग जे भऽ रहल छै ओ नहि बतेता, लेकिन हम तऽ बता देब। आ बतायब ई सब जे एतऽ जे छै मैथिली कॉमेडी के शूटिंग भऽ रहल छै और संगे संगे गाना के सेहो भऽ रहल छै। आ कोन गाना के हेतै ई तऽ अहाँ सबके जाकऽ जय मिथिला यूट्यूब, जय मिथिला म्यूजिक छै, ओहिके यूट्यूब चैनल भी बनल छै भाय सब, ओहि पर जाकऽ। हाँ, कनि फेस देखल। तऽ ओहि पर जाकऽ अहाँ सबके सर्च करऽ पड़त आ ओहि गानाके देखऽ पड़त, तखन जाकऽ मनोरंजन उठाबऽ पड़त। ओ भाय, हमरा नहि छौ होश, हो भाय, हमरा नहि छौ होश, आ ई छौरी हमरा कऽ देलकौ बेहोश। हाँ, तऽ भाय सब देखियौ, हिनकर नाम की छै से अहाँ सबके परिचय करवा रहल छी। तऽ हम नहि बाजब भाय, हिनकर नाम हिनके सुर मधुरसँ सुनि लियौ। नाम बता दियौ। हेलो गाइस, हमरा नाम प्रतीक्षा पांडे है। हाँ, तऽ भाय सब, एक हिनकर नाम प्रतीक्षा छ, प्रतीक्षे ना, प्रतीक्षे छ। वेट, इंतजार करना, प्रतीक्षा। हाँ। बहुत प्रतीक्षा केलिए हन, तखन ई प्रतीक्षा एलै हन। तखन अच्छा पटेलियै हन। हाँ, जो भी छै। हे, प्रतीक्षा कऽ के प्रतीक्षा के पटेलिए हन, हाँ। तऽ भाय साहब, एतऽ जे छै मैथिली कॉमेडी के शूटिंग चलि रहल छै, गाना के शूटिंग कऽ रहल छै और बहुत सुन्दर ई प्रतीक्षा जी छथि और एतऽ काफी जे छै एक से एक गाना के शूटिंग भेल यऽ। एतऽ देख रहल छियै जे प्रोड्यूसर निर्माता जे छथि, एतऽ जे छथि आशीष जी सेहो छथि और कैमरा रखने छथि हाथमे, देख रहल छी अहाँ। यूट्यूब चैनल अपन जे छै, चैनलके टी शर्ट भी पहिर कऽ प्रचार करैत रहै छथिन। तऽ अहूँ सब जाकऽ ओहि चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देबै भाय सब। एतऽ ई छथि कालू, अहाँ सब चिन्हते हेबै, नहि चिन्हैत हेबै तऽ हम अहाँ सबके परिचय करवा रहल छी। हिनकर नाम कालू भेलै। की कालू? रमन राज, सिंगिंग नाम, एक्टर नाम, डायरेक्टर नाम, प्रोड्यूसर नाम, राइटर। तऽ भाय सब, एते समय नहि यऽ हमरा पासमे, ठीक छै।